आइ हम बनबै छी सजमनि अदौरीके सब्जी। तऽ सजमनिके सबटाके हम छील देलियै। आब एकरा हम काटि दै छियै। एहिके पैघे पैघे टुकड़ा काटबै सजमनिके। आब एकरा हम बना रहल छियै। सजमनिके धो लेलियै। आब लोहिया चढ़ा कऽ देलियै। एहिमे हम तेल दै छियै। आब एहिमे तेल गरम भऽ गेलै। आब हम एहिमे ई अदौरीके धऽ दै छियै आ एकरा हम बढ़िआँसँ भूजि दै छियै। एहि अदौरीके एहिना कऽ भूजि लेब, लाल भऽ जायत तहन निकालि लेब। ओहिमे तेल आओर धऽ दै छियै। आब दै छियै पचफोरन, तेजपात। आब एहिमे फोरन जरि गेलै तऽ आब एहिमे धऽ दै छियै सब्जीके। ई सबटा सजमनिके एहिमे धऽ दै छियै आ एकरा बढ़िआँसँ मिला दै छियै। आब एहिमे हरदि धऽ दै छियै, नून। आब एकरा मिला दै छियै। एहिमे अदौरियो एखने दऽ दै छियै। आब एहिमे थोड़े पानि धऽ देबै, किएकि एहिमे सिद्ध हेतै। अदौरियो एखने सिद्ध भऽ जेतै, सङ्गे सिद्ध भऽ जेतै सबटा। आब एकरा झाँपि दै छियै। एहिमे आब सिद्ध भऽ गेलै। आब एहिमे मसाला दै छियै, धनी, मिरचाइ। एहिमे सरिसो हम पीस कऽ रखने छलियै, से धऽ दै छियै आ एकरा बढ़िआँसँ मिला देबै। ई सरिसो दऽ कऽ हम बनबै छियै सजमनि अदौरी। आब एकरा थोड़े देर भुजा देबै आ झाँपि देबै। आब ई भुजा गेलै एहिमे मसाला। आब एहिमे पानि धऽ दै छियै। एहिमे जतेक रस देबाके हैत तऽ ओहि हिसाबसँ धऽ देबै। आब एहिमे आमिल धऽ दै छियै। एकरा हम 2-3 पानिसँ धो देलियै तऽ आमिल एखने धऽ दै छियै। आब एहिमे सिद्ध भऽ जेतै बढ़िआँसँ आ थोड़े देर एकरा झाँपि दै छियै। फेर एकरा देखै छियै। आब ई सब्जी बनि गेलै। आब ई सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब ई वीडियो अहाँ सब यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।